गे भैंसी जोना लागै छ तू कारी छ तोहर मुँह। हे गे भैंसी जोना लागै छ तू कारी छ तोहर मुँह। हे गे आँखि लगौ डोका जोना मुँह लगौ चोखा जोना आ नाकमे छौ केते भोर। हे गे आँखि लगौ डोका जोना मुँह लगौ चोखा जोना आ नाकमे छौ केते भोर। चल हमरा किया करै चल आज तोरा नैहरा हम छोड़ देबो आ नैहरा में रहिया जिंदगी भर के लिए हम तोरा छोड़ देबो। आब नैहरा में किया छोड़बे? हम की करे के करे छी? तोरे बहिनी हर चीज के सुविधा दै छी आ कोन चीज दिक्कत करे छी? गे कथी के सुविधा दै छै गे? कथी के दै छै? हम तऽ भगवान से दुआ मंगबै छी कि सबके बहुत दीह लेकिन यहाँ नहीं दीह। ओ, सब यहाँ चीज नहीं दीह। सब चीज खा लेली तब बुझाइ छै अथी की खराब। गे कथी खेलिए गे? कथी नहीं काल्हि खेलिए? खुना तऽ देखलियो हबे चौठारी के तू खाना बनेले से चौठारी के खाना में बाप रे बाप सब बकोर बकोर भरले। आँय, दालि में ततेक नहि नीमक धऽ देने छली, तरकारी में ततेक नहि मिरचाई के बुकनी धऽ देने छली। आँय, कोइ खेलकै एको रत्ती? भर भरल टोकना सोझ पोखरि के में फेकायल गेलै, पोखरि में फेकायल गेलै। आँय, कथी के छै गे? तऽ धोखा में पड़ि गेल तऽ हम की करीबै? तऽ आँय? धोखा में, धोखा में तऽ हाँ। हमरा तोरा से बियाह भऽ गेल। हाँ। धोखा में तऽ हमरा तोरा से बियाह भऽ गेल। आँय, तोहर my बाप बाप फोटो देखेलको चमचिकनी वाला। आँय, चमचिकनी वाला। आ तकर बाद देखै छियो बा बियाह के हाँ। बाद बै केहने दुन मुँह कान रौ बै। हमरा तऽ तखनते दाँती लागि गेल छल जखन तोरा सेनूर देलियौ तखनते दाँती लागि गेल छल, लेकिन की करू दाँती के हम नहि लागे देलियै, मन में मरि के पित्त में मरि के अपन रहि गेलहुँ। आँय? तऽ ओहि दिन में की छलै? आइ के बाद की छलै की शुरुआत में? गे कथी गे? कथी ने? आँय? बेसी बाज नहि करी कि आ झुरखलही। सोहाग रात मना के तब अथी करै छै। उ तऽ हाँ। गलती से सोहाग रात मना गेलौ तोरा साथे। आँय? हम्म। गलती से सार के उएह काल में हमरा लाइनो कटे के छलै। आँय? लाइन कटलै आब पता है नहि चललै कि केनहर गेलियै नहि गेलियै। आँय? कोनो पता है नहि चललै से कतऽ छी नहि छी। हम नहि जायब। नहि जेबही? चल आइ, आइ तोरा बाप के माय के भौजाई के सबके आइ दासा कऽ के छोड़ि देबू। कथी के लिए से दासा करबे? कथी के लिए? हमरा नहीं चाहिए एहन बहू, नहीं चाहिए। हम साला के दूसरा ब्याह कर लेंगे। ये दूसरा सपना ब्याह नहीं कर होगा लेंगे। ताकत दूसरा करिएगा तो देखिएगा कैसे बोल रहा है। ए एक ही हमरो बाबूजी खूब चाहिए थी। कथी छियो गे? ओते गोली मरवा देंगे जिका देते हैं हमरा। आपको तो क्या है? गे, गे। खेल मैया के टोपी है से किच कर दे। ए, हम भी पावर लेके चलते हैं, कहीं पे पावर लेके चलते हैं। चलिए ना पावर पहले। सबकी घुसर जाएगा पावर। क्या पूछता है? यही भुटिया मोगी के हम रखे कपार में हैं? जिंदगी भर ऐसा मोगी के हम झेलेंगे जिंदगी भर। अरे झलना होगा तो नीक सुशील सा पातर छीतर उगोर नाग मोगी से ब्याह करेंगे आ तकर बाद उसको कखनो नहीं मिलेगा जे सोच रहे से। ये वो ये नहीं देंगे कतो। मिलेगा, तबाह मिलेगा। कर देंगे। तबाह हमको तो कर देगा। देखिएगा ना। चलना पहले नहीं रहा तू। चलो, नहीं रहा, चलना, चलना। चलो, नहीं, तोरे रोड पर चलना है, अथी करने की गोली मरवा देंगे। हमरा? तो आपको देखिए, ये आप डर क्या भर है? नहीं है, डर भर नहीं। कब अरे पता जिगर चलेगा? में, जिगर में पावर लेके हम कहीं पर चलते हैं। सबकी पावर घुसर जाएगी। हाँ, हाँ। पीसत पीसत हमर दुखै छै कलाई राजा, मिक्सी मशीन ला द। दाय गे दाय 100 दिन कहलियै मर्दाबा के कि या हमरा सिलौट पर मसाला पीसते पीसते हमर दुनू कलाई दुखे लागैया, आ से मनसा मिक्सी मशीन नहि हमरा ला के देलक। 100 दिन कहलियै ये गैस सिलेंडर ला दिया, गैस सिलेंडर पर खाना बनायब। आँय, आ से ईटा जोड़ के हम खाना बनाबै छी। सबके सब चलि जाइए असगरे हमरा घर में छोड़ि दैया। आँय, बुढ़बा के कहलियै कि बाबूजी हमरा सिलेंडर गैस ला देथिन, ओहो नहि सुनलखिन। आँय, आ ई बुढ़ौरी, ई बुढ़ौरी तऽ एक नंबर के हरामी छै, एक नंबर के। एगो दूगो में लगा लगा के कथैत रहैए, कथैत रहैए हमर घरवाला के। आँय, उ तऽ आरो नहि हमरा सोहाइए। सबके सब चलि गेलै खेत पर आ हमरा असगरे छोड़ि देलक घर में। आँय, आ एगो ननद छलक, ननद सेहो धोछिया रहै छलक तऽ पेड़ के खा जाइ छलक, पेड़ के खा जाइ छलक। नीक है नहि है से अपना खुल्ला से रहै छी आ खुल्ला से खाइ छी कोनो चिंता है, आप खुला से रहते हैं, खुला से खाते हैं, लेकिन हमको खानाई पिनाई सबका दुर्लभ कर दिया आपको ननद ने। हैं? की भेल ने अरे भाई यौ? बेचैन कर दिया है हमको। आप सुख से रहते हैं लेकिन दुख होता है मेरा, मेरा होता है दुख। क्या समझ लिए है? हैं? कैसा मौगी से हमको बियाह करा दिया है, तो हमको टेंशन दे दिया। बैसू बैसू बैसू। अरे क्या बचेंगे, हटाइए हटाइए। 4 दिन बियाह के भेल हँ, काल्हि खुना चौठारी छलै, अहाँ एकरा लिए जे कथी लए यौ? है, बेसी लबर लबर नहीं करिए। हम आपसे बात नहीं करने आए हैं। हमार ससुर आ सास कहाँ है? ससुर सास गेलक हँ खेत पर। खेत पर गया है? हाँ। टाइम लगेगा? हाँ। तो ठीक है, आप ही से हम बात कर लेते हैं। हम ऐसा करकिया मोगी के नहीं रखेंगे, समझे कि नहीं? आ जाहि दिन फोटो देखलियै ताहि दिन आँखि में अहाँ न जाली धैले छलक हँ है। कि मोतियाबिंद धैले छलक हँ? हमको ऐसा बात बोलिएगा? हैं? हमको मोतिया बिंद धरा था कि धरलही है, ताहि दुआरे चश्मा पहिरै छी दिनों में। अब कहिए यही बात हैं? अरे जिस टाइम में हमको शादी लगा था इसके साथ, उस टाइम में क्या किया, ससुरबा में स्टूडियो में इसको ले गया, फोटो खिंचवा के कहाँ कता से लेके लंबा पुरगर कर दिया इसको, गोर नाच करके फोटो में दिखा दिया हमको, हैं? आ तकर बाद हम एक्सेप्ट कर लिए थे, कहे थे हाँ यही लड़की से हम करेंगे। जब शादी हो गया तकर बाद हम इस तबाह हो गए, तबाह। बाहर गांव के लोग सब कहता है कहाँ से उठा के ले आया करकिया मोगी के, नक फलकी के कहाँ से ले आया? हाँ, एक नंबर के भैंसी नियन लग रहा है। अब सोचिए तो हम भैंसी मोगी के हम रखेंगे ई करकिया के यौ रखेंगे? कारी तऽ हमहूँ छलियै, हमर घर वाला रंग बिरंग के क्रीम पाउडर ला के देलक तऽ गोर भऽ गेल। एते सुन्दर सुन्दर क्रीम सब चलल है, ब्यूटी पार्लर में ले जइयौ, फेशियल करवा दियौ, पूरा देह के मसाज करा दियौ, बॉडी मसाज करा दियौ, केश उखड़वा दियौ, भो बनवा दियौ, है। अपनी बनवा दियौ। उतना जो हम करवाएंगे, जो प्राकृतिक से बना हुआ आया है उसको हम कैसे चेंज करेंगे? हाँ? कितनो क्रीम लगाएंगे कनी काल साला के गोर हो जाएगा, फिर पसीना चुएगा आ सबटा धुआ के एकदम कारिये पर कारिये चला आएगा। एको गो नहि दै छलै। भैंसी के हाथ तरी कितनो पाउडर मारिए उजरा वाला, कितना बोर्लिंग क्रीम लगाइए, लेकिन भैंसी कहियो गोर होगा? आप ही बताइए तो, हैं? भैंसी तो कारी के कारिये रहेगा। यौ गोर नहीं होता है तो ओकरा अहाँ बियाह कऽ के ले गेलियै, कथी है चप्पल जूता के दुकान है जे जब चाहो तब वापस कऽ दियौ? ई कोन तरीका भेलै यौ? राति में गेलै सोहाग रात में आके भोर में आके मर मरल के। अहाँके नहीं रखे के छलै तऽ सोहाग रात नहीं मनैतियै रऽ। अरे वो तो गलती से सुहाग रात मना लिए हम, हैं? वो तो लाइन साला के एंड वक्त में कट गया था, इसीलिए अन्हारिया में कहीं के गया, हमको कोनो पता नहीं। गलती से मन छलक पूरा कि हम कनिया लंग सूतू आ पड़ू, आ झूठा के गलती से उ दोसरा के सिखा है। हमरा नहीं सिखा। बात करते हैं, हैं? आपको नहीं पता है, अन्हरिया रात में कोई कैमरो घुस जाता है, कोनो पता चलता है कौन रास्ता जाते हैं नहीं जाते हैं, हैं? इसी कारण से हमको भी मिस्टेक हो गया। हाँ, झूठे के कहै छै, भांग गोला खा के खूब अपन अथी अपन गलती कहै छियै आ हमर ननद के गलती कहै छियै? आँय, एहन घरवाली तऽ मिलना मुश्किल भऽ जायत। है, कतौ डिबियो लेके बात कथी मिलना मुश्किल? कतौ नहि मिलत। कथी रहै तऽ मिलना कथी गलती ने कथी कथी करते? अरे खाना पीना बनाया होता है। हाँ, नहीं होइ छै। हमर ननद यहाँ सबटा अरे काम कल करै एक छलै। चौठारी था, ऐसा खाना नहीं बनाया, ऐसा खाना नहीं बनाया, सब बकोर बकोर भरा है। हाँ। अब आप ही बताइए तो दाल में इतने ने नीमक दे दिया, नून से जहर कर दिया, तरकारी में इतने ने मिर्चाई के बुकनी दे दिया कि एकदम सबके भकमच्छर छोड़ा या दिया। तऽ कान धीरे बंद। धीरे ना सिखतै। हमरा खाना पीना नहि बनाबे आबै छलै, बुझलियै कि नहि? हमहूँ धीरे धीरे ना सिखलियै कि एक बैग जे अहाँ कहबै हवाई जहाज पर चढ़ा देबै तऽ केना होतै होतै? हमको कुछ नहीं जानते हैं, हम कुछ नहीं जानते हैं। आपको ननद का हम यहाँ पे छोड़ देते हैं, आप रखिए, हम जाते हैं। देखिएगा ना, दूसरा कैसे छोड़ ब्याह देते हैं। करेंगे। कहाँ जाइ छियै? आपके कहाँ? ननद से अच्छा डर लड़की से होइए ब्याह कि करेंगे। नहि? कनि हमर ननद के छोड़ के देखियौ ने, नहि पुलिस थाना कोर्ट कचहरी पकड़ा देली तब हमर नाम ने बम्मापुर वाली। ए! की बुझै छी अहाँ? पुलिस थाना का ऐलू गैलू के ननद ए, छियै यौ। हमको कम आँय? मत, हमको मत सिखाइए। हमको ऐसा पुलिस थाना से हमको डर नहीं पुलिसवा होता। के घर में बढ़िया से बहुत जे करत ना तब पता चलत अहाँके, बुझलियै कि नहि? हमर अच्छा, ननद के छोड़बै। देखिएगा देखिएगा, करे बजाए। या या तो बताइए मोबाइल लाओ। अब ये एकरा हम छीन तार के धो भीतर में धो दै छियै। तोरी बहिनी ई हकीकतके मौगी चलि गेलै मोबाइल आनै लए कहीं पुलिसके फोन कऽ देतै तऽ तीन छहरके भीतरमे हमरा ढुका देत आ कोरो कोरोके बिकबा देत एना करै छी पलटि दै छै बातके ला दे फोन लगाबै छै अखन फोन लगबैके कोन जरूरी छै भाउजी गोर लगै छी कैला ओकरी से याद बिसरल छलियै ए, नहीं नहीं बात है कि रौद में तस्या लेलिए ना एकदम गर्मी से एकदम गर्मिया ले मन रह गेले तै के चलते हम चिन्ह नहीं पालिए के के ने है कौन नहीं क्या नहीं यहाँ के सरोजनी खेल खेलाइ छी हमरा लग खेल नहि खेल खेलाउ नहि नीक लगैया बुझलियै कि नहि अरे दाइ हाँ बैग उठाओ पर्स उठाओ आ जाओ इनका साथे सही बात करिए सही बात करिए अरे की पुलिस ए, कोर्ट कचहरी के चक्कर में जाओ थाना पुलिस के कचहरी ए, कोर्ट कचहरी के चक्कर में नहीं जाओ नहीं जाओ तऽ नहि जेबै तऽ अहाँ हमर ननद के रखबै ने हाँ हाँ रखबै किया नहीं मन रखबै किया नहि दै छै जे चाहे से खाइ तले नहि दै छै चेहरा केहन भऽ गेलै बुझौ तऽ अरे चेहरा कते केहन लटि भऽ गेलै गेलै? हमर ननद अहाँ चिन्ता किया करै छी अहाँके हम एगो हैत तऽ हॉर्लिक्सके डब्बा आनि देब 1 लीटरके उठौना दूध लगा देब बुझलहुँ आ एकदम सेब संतरा चुकुन्दर खून जैसे बनै है से वाला आनि देब अहाँ एकदम खेबै तऽ खून एकदम रत रत करतै देहमे दै छियै नहि आ झूठे के कहै नहि, छै हम नहि, दै छी आब आब आनि देबै आब आनि की देबै विचार करलियै देवान जी इएह विचार केलिए कि जे भेलै से बातके बिसरि जइयौ जे भला बुरा हम कहि देलियै से बातके अहाँ घटसि जाउ सएह हम हमरो जे भला बुरा अहाँ कहलियै सेहो बात देखियौ कारी आ गोर तऽ ऊपरे वाला बना के भेजै है आँय अहूँ कोन पाँच हाथ के छी दुनू के जोड़ी तऽ एक नंबर लगैया आँय से कहियौ तऽ अहाँ कोन सुन्दर छी हमर नाना से बेकार अहाँ लगै छी देखैमे केहन बात कहै छी भौजी ठीके कहै छी अहाँके केहन बात कहै छियै अरे हे हे ओहिसँ तऽ होइते रहै कन कनि मनि उलन उपरा आइ दिन से हमर ननद के दुख देबै नहि, नहि, हमरा नहि। से बुरा कोई नहि हैत बाबू क्रिया नहि आब नहि हूँ तऽ चलै छी भौजी चलू दाइ हँ आइ दिन से अहाँके दुख नहि देता कुछ कहत तऽ ई मोबाइल लिअ फोन चट शर्मा करबै नहि तऽ एकरा हम चलू जे करबै से हमही जानै छियै भौजी चलै छी ई बात माँ अयतै तऽ मायके नहि कहबै नहि ससुरजीके हमरा कहबै हम केकरो नहि कहबै अहाँ हमर ननद के कोई चीज के दुख नहि देब नहि, नहि। बस इतना ही हम समझाबै छी अहाँके अच्छा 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 ठीक ठीक है जाओ जाओ आ चलू यै जाओ चलू आब जे भेलै से भेलै बातके बिसरि जायब अहाँ बुझलहुँ ठीक। कोनो बातके मनमे नहि राखब की नहि रखबै हाँ सब्सक्राइबर बाबू अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छियै की ताकै छियै यौ आब जे अहाँके नसीबमे छल ओ तऽ मिल गेल आँय आब अहाँ जे चाहबै एकरा बदलि कऽ हम दोसर लऽ ली से कहियो भऽ सकै है अहाँके नसीबमे ई आब कारिए गोर पकड़ायल छल तऽ कारिए गोरके अहाँ रखियौ जिन्दगी भरि ई नहि कि हमरा जकाँ जइयौ फेरा करै लए ओकरा बदलि कऽ दोसर लऽ लिअ तेहन काम कखनो नहि करब आब जब की करबै आब हमरा नसीबमे इएह भुटिया मौगी नकफलकी मुँह चोखा वाली करिकिया मौगी मिले गेलै तऽ आब तऽ एकरा जिन्दगी भरि राखैके हइ और नहीं तो नहीं रखतिए तऽ थाना पुलिस कोर्ट कचहरीके चक्करमे जैतिए तऽ सालाके पिसा जैतिए और पिसा जैतिए कोरो कोरोके बिका जैते धूर धूरके बिका जैते अपने तऽ जिन्दगी भरिके लिए जेलमे ठूसल रहितहुँ ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब अहाँके नसीबमे जएह मिलए ओकरे अहाँ जिन्दगी भरि साथ निभैयौ एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ।